आइ छै 12 फरवरी, हग डे, यानी गला मिले वाला दिन छै आइ। तऽ हे जे प्रेमी सब बेसी जोरगर छियै, अपन प्रेमिका के कसि कऽ नहि गला लागि देबै, नहि तऽ ओ ठीकेमे हगि देत, बुझलियै? किएकि आइ काल्हि तऽ रहिते छै सिंगल चेचिस, जँ कसि कऽ दबबै तऽ हगा जेतै आ भऽ सकैए जे हड्डी तड्डी सेहो करकरा जेतै। से कनि ध्यानेसँ गला लगेबै, जोश जोशमे बेसी नहि दाबि देबै। आ एकटा आओर चीज कहऽ चाहब, कनि नहा सोना कऽ आयब, बुझलियै? ई हफ्ता हफ्तासँ जे नहि नहेने छियै से एक दोसरके देहमे महक लागत ने, तऽ ई नीक गप नहि ने छै जे बुझि रहल छियै ने जे ककरो महक लागै। हँ सएह। आ ई हग डे हमरा एहन आदमी सब लए नहि बनल छै। कनि जोरगर लोक छियै ने, कोनो प्रेम भावमे बहि गेलियै आ कसि कऽ कहि देलियै बौआ, तऽ बौआ तऽ सीधा टिकट टू बॉलीवुड मरि जेतै। ताहि दुआरे ई हगडे तगडेसँ दूरे छी हमसभ। हगडे मतलब उएह बाथरूमवला जे होइ छै हगनाइ, ओकरे बुझै छियै।